नमस्कार, हम प्रशांत झा। आइ हमरा एगो वीडियो मिलल सोशल मीडियाके माध्यमसँ जे बच्चा चोर, ओ बच्चा चोर नहि छलथि, ओ एगो टेम्पू चालक छथि। ओ हरिपुर बक्सी टोल गाँवके छथि जे मधुबनी जिलाके अन्तर्गत आबैत अछि आओर हुनका बच्चा चोरके नामपर पकड़ि कऽ मारल गेल। तऽ ई जानकारी मिलल आओर अपनेके वीडियोमे सेहो देख सकै छियै। ई दोस्तपुरमे ई कतेक नैन सिपाही। तऽ अपनेके हम जतेक भी पब्लिक देख रहल छी वीडियो, हम हुनकासँ आग्रह करब, जे भी अहाँके अज्ञात आदमी देखा रहल छथि तऽ अपनेक पुलिस प्रशासनके सहयोग ली। सेहोमे नहि हवे तऽ हुनका पकड़ि कऽ पुलिस प्रशासन तक अहाँ दऽ अबियौन आओर सही आदमीके नहि मारू। एनामे जे भी चोर रहता ओहो नहि चोर नहि भऽ कऽ ओ सही आदमी मारि खा सकै छथि, चोर नहि मारि खेता। तऽ एनामे अहाँसभ सतर्क रही आओर अपनेके सही आदमीके मारबो नहि करी, चोरोके नहि मारी। अपनेक पुलिस प्रशासन किए छथिन, हुनका सहयोग ली। धन्यवाद।